गे दैया गे, लहरी में दवाइयो छिटली या, कहाँ फुलाली एकोटा? बाँझ भऽ गेली सब लहरी हमर, एकोटा नहि फुलायल है। दोसर के कते फुलायल है आ हमर लहरी में कते खसि पड़ल, बजर खसि पड़ल के कोरे फुटि गेल है, एकोटा नहि फुलायल है। खाँसी के दऽ देबै खाय ला। गे दैया गे, ई तऽ भुल्ला बहू है। कनिया या कनिया, तोरा कुछ नहीं सुना छो? ए, हमरा कहली के दीदी? हाँ। कहू ने, कथी कहै छै? मनुआइल छो, कथी भेलो? नहीं कुछो दीदी, हमरा कथी होत? नहीं कनिया, तोहर मुँहे बतबी छो, तोरा बुझाय टेंशन छो भेल। दीदी, आप बुझे गेलखिन तऽ कथी छुपैया? सही में टेंशन है हमरा। कथी के टेंशन छो, हमरा कहा न। देखी न दीदी, हे ओना के कहली अपना बुढ़िया के कि अपना बेटा के रह दे 2-3 महीना आ तब वो पठबी विदेश। कथी करिए हम? ए बुला विदेश जाय है तो तोरा मन कथी विदेश नहीं पठैतै? हाँ ये दीदी, हमरा तऽ जाय देखे मन नहीं करे है। केकर मन होतै से 6 महीना बियाह भेलै घर वाला के विदेश पठा दिए? उ तऽ सहिए बात बजै छ कनिया, जेकर मन रहतै से एतबी दिन में अपना घर वाला के विदेश पठा देतियै। एते खेल के खेल से तोरा था नहीं छो, तोर करिकिया सास नहीं छो सतबा से। हाँ ये दीदी, ठीके कहै छियै। बुढ़िया के हम एना के खोलि के कहलियै कि अपना बेटा के 2-3 महीना आरो रह दियौ, आ तैयो नहीं अपना घर वाला लग बजलै एको बेरी। केना कहतो कनिया, अपने घर वाला कते ओना सोझा में तो है, चाही है से अपना बेटा के विदेश पठा देती आ दुनू प्राणी ऐश मौज करती। हाँ ये दीदी, ठीके कहै छी, हमरो तेनाहिते बुझाइ हवे। अरे कनिया, तो गुला के नहीं कहलो? हाँ हाँ ये दीदी, बहुते कहली, लेकिन वो बाते नहीं बुझे है। जे जे बाप मतार कहै से से करी। ओकरा तो हमरा केना लगे मोत मारि नहीं करी किया, ओ पेट वाला जे दूसरा जे है अपना कमैती नहीं, झूठ के भुला के पठोबी ही। कथी करिए दीदी, हमरा कुछो नहीं फुराई हवो, कथी करू नहीं करू। कनिया, एते टेंशन नहीं करा, तो चाहे छो नहीं से विदेश भुला नहीं जाए? हाँ दीदी, हम तो सेहे चाहे छी, तर हमरा चाहने होतै? हे कनिया, तो चाहबो तो केला नहीं होतै, लेकिन एक दिना तोरा बुद्धि देने रहियो से सतवा मतार अपन नहीं होई है, तो अपना तो घर वाला के कह देलो हो, आ तोर घर वाला हमरा मारबो करलक, पिटबो करलक आ खूब गारि पढ़े। दीदी, पहिलका बात सब बिसरि जाओ, अहाँ ठीके कहै छी, सतवा सास सतबे होई, कहियो नहीं अपन होई। कहू ने दीदी, आइ केना के हमर घर वाला नहीं जेतै, कहू ने। ए उपाय कहियो? हाँ दीदी, कहू ने। एकटा उपाय तो है हमरा कनिया, एकटा काम करे पड़तो। कोन काम? कहू ने, जे करे पड़तै से करबै, लेकिन हमर घरवाला विदेश नहि जेतै। अच्छा होते, एहि पर आबऽ ने, एक ठाम ने जाय पड़तो। कतऽ? आगा कहबो ने, पता आबऽ ने। कतऽ चलि गेल है? नहि मायो के कहि के गेल है, नहि दूरा पर है। बिन कहले जे उड़ान मारित रही नहि। कतऽ जाइ छह बौआ? आ काका छा? हाँ, कह न। कहले एगो बात छलियै हौ। कोन बात? कहलियै हमरा कन्या के देखलह? हा। हे राम राम राम, तोरा कन्या के हम केला देखब कि तोरा देखे ला कर देलियो? अच्छा हो काका, तोहर सोचे खराब हो। हम कहलियो हमर कन्या के कह जाइत देखलह से पूछी छियो। रे सर, आब हमरा वएह काम रहि गेल कि तोहर कन्या कतऽ जेतौ एतौ से देखैत रहबा। आइ पूछ लेलियो तऽ घटि गेला हा आइ? ऐ तो हमरा तो अपने जिका समझै छ कि कोन मौगी कतऽ गेलै तकर पछाड़ी पछाड़ी जेबै? हम तऽ नहि समझै छियो हम अपना लेखा, लेकिन हम समझै छियो कि जते हम खराब छी ने, ओहिसे बेसी तू बुढ़ापो में खराब छ। हाँ, आब केला नहि हम खराब भऽ जायब? आ जहिया बियाह करे के रहो साले, तहिया अगाड़ी पछाड़ी करे, काका आइ ओहि गाम जा तऽ काल्हि ओहि गाम जा। आब तऽ हम खराब भऽ गेली। हो काका, हम बुझलियो, तै टाइम में हम कहलियो, लेकिन तोहर बात जे रहियो ने हर सट्टे घुमाए फिराए वाला, तू कोनो बात के सीधा सीधा जवाब नहीं दे छा, दुअर्थीय बात बतियाइ छा खाली। दूर तोरी सास के, हम है लेकिन लगबैत रहै छी बात के। ताहि दुआरे कहि दैत रहै छै तऽ भरि दे भक भका के लागि जाइ हो तोहर मुँह लियो कहला में आय। कहलियो कथी, ओ सब बात छोड़, एगो बात हमर सुन। कथी? कहलियो मौगिए के अगाड़ी पछाड़ी करबी कि देशो विदेश जेबी? दूधवा कमेबे तब ने हमरो कर्जा सधा देबे। जाय वाला छी नहि तऽ केला ओते ढोबा लऽ लेने छियो तऽ देह पाछा चढ़ल एके बेजी। है तऽ देह पर नहि रहियो चढ़ल? 6 महीना भऽ गेलो बियाह के आ नहि घर से निकलै छै, कहिया कर्जा सधेबे? ई देखी हब हैया ने कादुन बजिया, हम काम करे नहीं जाइ छियै। आ तऽ काम करऽ जाइ छै तहन ने हमर पैसा। ओ नून तेल में उठ जाइ है। विदेश जब तऽ एक बार जे पठा देबो ना। है तऽ कहिया जेबे? हम सब नहि रहियै जुआन, हमरो सबके बाप बियाह कऽ देल, 10 दिन रहली घर में आ निकलि गेली। हौ। तो पहिने के जमाना में आपके जमाना में तुलना करबो तो होता है। हमरा और जिका सोच रहितो तऽ हाथ पर पैसा रहितो तब बियाह करिता। अच्छा चुपा चुपा तोर पैसा हम दऽ देबो से नहीं, बेसी हल्ला नहीं करा। रो, बढ़िया बात कहै छियौ तऽ तोरा अपने दिक लागे हौ। आब कनि मनि पढ़ू पड़तै तब ने मम्मीके लगतै जे हमर बेटी पढ़बो करी है, बियाह नहि करती जल्दी से। आब दिनमे एको बेरी तऽ नितेश से मिल ही पड़तै, ओना ओ डिप्रेशनमे चलि अतै। कथी करै छी बेटी गै? देखे पड़े या तब कहे कथी करै छी बेटी। एना करू ना, चलू तऽ रामानंद चौक आँखा अस्पताल में एकटा चश्मा बना देबै स्टाइलिस्ट वाला, तब देखायत अहाँके। जाउ ने, अहींके बाबू के हॉस्पिटल है, अहाँ देखा लेब। नहीं नहीं, तब देखै छियै पढ़ै तऽ कथी करै छी बेटी, ई कोन बात भेलै? नहीं, हम कहलियै पढ़बे करे है कि नुका चोरा के मोबाइल चलबै है। हाँ। एनी टाइम तऽ अहाँ बेटी के पक्षे लैत रहै छी। हाँ, पक्षो लिए पड़े, एनी टाइम डाउट नहीं करऽ पड़े। पढ़ बेटी पढ़, मन लगा के पढ़बही तब ने तोरा बढ़िया घर द्वार में बियाह दान करा देबा। हो पापा, अभी हम बियाह नहीं करबो। अच्छा, अखनी नहीं करबे, 2 साल बाद करबे ने? पढ़ाई कंप्लीट भ जेतै। अच्छा ठीक है, पढ़ाई कंप्लीट भ जेतै तकर बाद करबे ने, तब ने करा देबो निमन घर में बियाह, तोरा पढ़ल लिखल लड़का जरे। 10 साल में होते कंप्लीट, 10 साल में करा देब। ए, क्या साल में करेबे नहीं करेबे से अहाँ बेसी नहीं बाजू, कनिया के हल्ला करियो, कहियो कनि चाय देत हमरा। अहाँके बात सुनि कऽ ओनो हमरा माथा भारी भऽ जाइए। कनिया पापा, भौजी न है घरे। ए कनिया कनिया कहैत रहल, पठा देलक कतुआ, कहलक कनिया कनिया, जानो अपने से बना के लाओ ना। के पठेल गैया? हम पठेलियै या? अहाँ नहीं पठेलियै तऽ कतऽ गेलै कनिया? हमरा की था कतऽ गेलै? हो पापा, भौजी घरे नहीं है, जाय छली तऽ हम टोकि देली तऽ बड़ी कस के हमरा पर पितै लेली। आइए तब अहूँ के निक कहि के गाल के तऽ कतऽ गेलियै? क्या नहीं गेलियै यार? तऽ किया नहि गेलियै? जाउ ने देखियौ गो ना, कतौ केकरो अंगना जाके बैठल है कि केना। आइ गए, अब भैयो नहीं आयल छलै अंगना? आयल छली, हमही कहली तऽ गेलियै भौजी के ता। ओ गेलै तऽ तऽ उ कहियै लेट से कैला बजै छी तऽ कैला कहबै हम ओकरा ताकत जाइ लए? तऽ पढ़ि लिख कऽ तोरो दिमाग नहि पर जाइ छी हम देखै। आइए एकटा बात, कनिया तऽ कहियो नहि जाइ छल, तऽ आइ केना चलि गेलै असगरे बोलै लए? ये से हमहूँ नहीं समझा सकलिए, कहाँ कहलकै या? से तऽ अहूँ के नहि कहलक रे। भुला गेलै बौआ गे? हाँ। अच्छा चाय बनाउ अहाँ, हम देखै छी। पर गे पर। अच्छा देखियौ, हम ताले बना दै छी। पर बेटी, मन लाग पर। चल ना, जत्ता बनाएलो गोर में आई बिन पूछले कतऽ गेल छलियै गई? कनि घूमै गेल छलियै। घूम अब भी जे नहीं रहती ने लोग चौरी में तो सीधा डंगे लऽ के जतियो। तऽ खाली घरे में रहू। अब तो घूमे भाली भऽ गेली गई कि गांव के दाई भऽ गेले तू? आय घूमू जाय तऽ काना गाम के दाइये भऽ जाय। चुपचाप मुंह में टेप साट ले, न तऽ हम सीधा हुलियते से लऽ के देब। चल, दिमाग खराब केने हब हमर। अब जे गेली सर बिटकी के फाइट मारि देबी, सीधा हम गर्दन छुट देबी घरे में। एमहर सुन त, तू माय को कह के गेली आय? तऽ माय नहि छलै घर तऽ गेला कहिया। तोरा कथि जरूरी छलै जो तू निकलि गेली गई? एकेटा बात के 10 बेरी घुसी, कोइ चीज नहि नीक लगै छलै घर में तऽ नहीं नीक लगे छलै तो तू जेबे बाहर घूम, जो ना हमरा सिरा पर काम करिहे, तऽ हमरा घर में बैठल माथा हमर हेंग नहीं। एगो बात तू हमरा कहता, हमरा रहिते तू जे गांव में टन डेली मारे छी आ हमरा जाइते तू की करबही गई? आय तू तो बुझाय 12 बजे रात के तू घरे जेबही मर्दावा लेखा। कन घूमबो नहि करतै। नहीं, भरि दिन बे- घरे में घुसे। चल तू घरे चल बुआ, तू आई घरे चल। हम देख लेली जरा भोला हेबो नहि करे, कतऽ गेलै घरवाली के खोजै लए? नैहरा तऽ नहि चलि गेलै कनिया? चल ना त टेर भके केना चलै छै? तऽ जाइ छी ने। लेकिन एगो बात, तू 2-3 दिन से तोरा देखे छियै, तू बहुत घमंडी से बजै छै। हमरा केना घमंडी रहत? तोरा जब घमंडी नहीं हौ त मन में चली तोरा कथी? कुछो नहीं चले है, या हमरा मन में चलबे कर दे तो ऐसे केरा कोन मतलब है? बड तू मतलब मतलब के लिया, तोरा मन में हौ कथी? नहीं कुछो। नहीं कथो। हटा ना बाबू सार बेटी के मारै छी केला? कतऽ चलि कनिया? आइना जे तू मारै छी तऽ लोक देखतै, कथी कहतै? भाग जेतै भने सार बेटी। ए, ए, चल घरे कनिया, चल। दिमाग खराब केने हवा। कथी भेलो, कैले मारै छी? बिन कहले कतऽ ने कतऽ घर से भागि जाय तऽ हम कथी करू? हम कहाँ तऽ चलि गेलियै तऽ घरे लाबि कऽ लोक अंगना में लाबि कऽ समझेबै ने कधा कनि। समझाबै छी तऽ मुँह लगबै है। चल चल अंगना में देखै छी। सार के हम नीक बात कहै छी तऽ मर्दबा हमरे मारैत होय। ए चलि एलियै टहलान कऽ के। हे सब दिन बेसी ने बाज तऽ गाय से होलिया देबो। एना कैला मोन उनटल हबै ये? तऽ केना हमरा बतबै छियै? केकरा में बजै छी गे? आइ गे। केकरा पर बजतो? हमरा पर बजियो नमकीनी। हमरा बहिन में बजे तो सीधा कथी? खाइ लेबो। हाँ हाँ सब अगारे बात हम कह दै छियौ। कथी भेलै रे? कहियो ओकरा पिटाइ छै? ओकरा समझा ले ना तो खून कऽ देबो हम। शांत रह ना, कथी भेलै ये? कथी होतै, चलि गेल छलै ने बिन पुछले, ताहि लए बजे है के। समझा देती ने, ओना के डटे छी। देखी कोनो मन में बात होतै कनिया के तऽ पूछिए ने की चल है मन में, नहीं चल है आ पीटऽ लगै छी बेवकूफ कहीं के। पीटऽ लगिया? हाँ तऽ ओहि दूरे पर पीटऽ लगै। हाँ। नहीं हाँ। मुंह लगबी है हमरा जोरे मुंह? नहीं लगौते है कनिया, मुंह नहीं लगबिया बुआ जाए। बोले चाय बनल? हाँ ये बनि गेलै चाय। तऽ जाउ ने लेने आउ ना। अच्छा जाइ छी हम। रुकू ने मम्मी, हम जाइ छी। जाइ छी कि जेबही कि जाहु लागे मुहूर्त जाय ही रे। नहीं आब मुहूर्त निकलवा दै छी तब जल्दी। जा कनिया रे तऽ नहीं खिसियो। ए छोड़ा ते पीते कैले लगै है आय, हर हमेशा ओना के जेकरा कर दे तू पीत ओकरा कदी तामस नहीं होता। हम अभी घरे छी तऽ एना करे है आ हम कहूँ जे विदेश रहब तऽ ई केना करतै? ई तऽ हटन डाटन नहीं देता आय। हाँ रे बेटा, से बात तो तू ठीके कहै छी, हटन डाटन दिअ पड़तौ। दुनू मतार बेटा के आब एके रंग के बात दिअ पड़तै कि बुझि गेलै ने एक बेर में कहलकै तऽ झूठे के तिल के तार बनौने रहतै। चुपे छी। पापा हल्ला नहीं करा ना, डिस्टर्ब होय है। डिस्टर्ब होइ है हमरा बेटी के। हाँ एक चुपे शब्द छी। नहि बाजू आब। भुल्ला के कहाँ गेल ह? भुल्ला के चाय नहीं छ? दै छी मम्मी, आ लऽ कऽ अबै छी। एह, अब जे हटा अनतै प्लेट में तै टा कप लऽ के एतै ने। हरेक बात हमर काउटे लगैया। कप केना नहि लगतै? लोक आगि लगे है तऽ पानि ढारै, अहाँ घी ढारैत रहै छी। हाँ हाँ उहे काम करै छी हम की। हो पापा चुपा ना, गलती कैल के ई सार बेटी आ लड़ी छा तू दुनू। हमर गलती अहाँके बड़ देखाइ हबो ने, आब लिअ ने एहन उपाय जे करै छी ने कि अहाँके हमर गलती नहि देखाइ। बैठ चाय पी ले दे हो। लू। सर हमरा तऽ चायो पिए के नहीं मन करे हो। ले हमने पी बोले। ये पी लू ना, छिपा में केना धरे छी, हाथ में लेली तऽ पी लू ना। देखै छी मम्मी ये केना करे है, एक बेरी गलती भऽ गेलै तऽ नहि माफ कऽ देतै। अरे चुप ना, माफा माफी वाली एक से बाजी तू गलती करबे तोरा हम माफे करे छियो। रे कह दे न माँ, पी न चाय। लड़वा लगी हब पी हमरा। चाय पी। हाँ पी ले, ओते नौटंकी नहीं कर। एक तो घूम हम नहीं पीबै छी चाय। उ नहीं पिए है, जब ओकरा पेट में दुखाए लगे तऽ कल पिया दै छियै अहाँ ओकरा चाय। मना केना है डॉक्टर? अच्छा ले ले, कोन डॉक्टर सब मतार जते नहीं हो क्या नहीं गेलियै। जे हमरा करे के छलै से हम तऽ कऽ देलियै। आब पूरे गुमान टूटते बड़ करके अपना आप के घमंड देखबी हम। बनतारा वाला सब बड़ा राय करी ने, आब देखू की की होई है। बट अपना यके से करबी हम। हमरा तो ओकरा घर के लोग क्यों नहीं सुहाई हब, बड़ गुमान हब ने भले टूटतो तोरा। दीदी कहलकै सोच समझ के रहू तब ने ओकर ध्यान हमरा पर रहतै। आय है माथे कान करना से पेट भरता। आय है कहै छियै तऽ सुनै नहि छ, ओना माथा घुरि गेल ह। काम धंधा करके माथा कान करबो तऽ नहि होता। आ कह लेली तऽ कथी भऽ गेली माय, जते बजैत रहै छी भोरे से उठि कऽ। आय है कहाँ बजै छियै हम? आब भऽ गेल तऽ जा ने करोगे ने, खाना साना बनबोगे ने। हम नहि करै छी कथी, असगर हमही खाइ छियै, असगर हमही छी घरमे से हमही खाली काम करबै। आय कनिया कथी भेलै तोरा, ओना कैले बजै छ? नहि कुछ होला, नहि हमरा करऽ के मन। आय हे जब तोरा नहि करे के मन छ तऽ नहि कर न, प्यारो से कहि सकै छल न हमरा, आ ओना ऐठ के नहि बाज। आ एना जे बजै छै कि नहि आ छोड़ा के जे कहि दिअ तऽ चरसा नहि पिलत। बेटी के कहू चाहे बेटा के कहू, हमरा से मतलब नहीं हवा। नहि तोरा कुछो भेलै या फेरो जेना बजै छ? हमरा कुछो नहीं भेल, कथी बात भेल कि फेरो ओ बनतार वाली कोनो बात सिखेलकै या जे मन चेंज बुझाइ छ? सिखैते कथी, हम धिया पुता छी से हमरा सिखैत नहीं करे के मन है त नहीं करबे। रे भुला छी रे, रुक तू, तोर बड मन चढ़ि गेल छ। एने आ त कथी भेल? हमरा से घमंड में बजे हब। आँय? घर में छलिया सुनलिया नहीं केना बजे होबो? कहाँ कुछो ई बजी है, तू ही भोरे भोरे चिचियाइ छै। हम चिचियाइ छी? आबि बेटा, एना कैलू बजै छी तू? हमर बात तोरा सुनेलौ या आ बहू के बात नहीं सुनेलौ? केना बजलू है? कहाँ कुछो ऊ बजली आ ओना तू एकेटा आदमी पर अबे लागल तऽ मन में दुख नहीं होती ओकरा? ए आब तू हम बहुए के पक्ष लै छै? नहीं नहीं कोनो बात। कथी ने कोनो बात गे? एहिमे पक्ष लिए वाला कोन बात भेलै? जब एकरा करऽ के मन नहीं तऽ नहीं करतै। अच्छा नहीं कोनो बात रे बेटा, नहीं कोनो बात, हम सब बात बुझि गेलियै, नहीं कहऽ पड़तौ तोरा सबके कुछो। कोनो बात नहीं, कुछो बात, हम ठीके बात कहलियै ना? ठीके बात करिए। जो भी तभी वही वो की आए लागल। आ ओना आइ कते सुंदर लागै छियै। सचो में? सच्चे में। कहलकै ने से परसू जेतै, घरसँ निकलि जेता। नहि जे जैतियै एजेंट लग दौड़ बढ़ा करितियै तऽ काने बात नहि देते, ओ ओने थोड़े होते। भैया गे, खेसार के साग खाय ला मोन छल हमर लागल आ कहै छलै अपने खेत में तोड़ि लेती आ जहाँ दू मुट्ठी तोड़ली तऽ हाथ कठुआ गेलै। जाइ छी बुढ़वा के कहे बाजार पर से आनि दिएला, के जेतै तोड़े साग? हाथ हमरा कठुआइ हो। अच्छा बंदरा वाली है। हाँ बाबू। कहलियै हाँ से भुला जेतै विदेश परसू। ए भुला विदेश जाइ है? हाँ, अखन तऽ एजेंटे लग से अबै छै। एजेंट कहलकै परसू घर से निकलऽ पड़तै। ए परसुए जैतै? हाँ परसुए जेतै। आ बौआ के कंपनी नहि छ? हाँ। वहे कंपनी के वीसा आयल है। वही कंपनी के हाँ वीसा तऽ आयल वही है? कंपनी में जाए है, बुझलह? हाँ। बौआ के कंपनी में जाए है तऽ बौआ तऽ एबे करतऽ भेटै लए। ओ तऽ जैती भेंट करेला। तऽ भेंट करै लए जेबे करतै तऽ कोनो सामान उमान दिअ के होतऽ तऽ दऽ दीह ने। कोनो सामान उमान? हाँ, भुल्ला दिया पठा दीह। अच्छा जैती तब ने सामान पठा देबी हम। आब कहलियो तोरा परसू जेबे करते तऽ आब कै बेर के कहिया जैते जैते करे चा। वो तऽ परसू के बात है ने, परसू जैती ने तऽ हम अपन सामान दऽ एबी हम। आब देख, परसू जेते तऽ तू परसू जेबह दै लए? हाँ। सामान साँझे में पैक करते ने तऽ फेरो नहीं हटते तऽ कहबह कि लैए नहीं गेलै, तऽ ताहि दुआरे कहलियै एक दिन पहिले दऽ दिअ, ओहि दुआरे कहि देलियै अपना जानि कऽ तऽ परसू देबै ने। अच्छा ठीक है, काल्हि खुना साँझ में हम सामान पहुंचा देबी हाँ हम। तऽ साँझ में पहुंचा दीह। अच्छा होते। मर्दावा के कोन सामान पठैयै? कहैत रही हमरा जे सामान तो भेजबे से ओतही भेटैत रही, ओतही कीन लेती। दुबई दे ने कथी करे है घर में खाली आ आउ नहीं ला। अबै छी ने। बैठू ना। कथी कहै छी? बैठू ना, आके हम एक रत्ती नहीं देखी छी तऽ हमरा मन में घबराहट होए लगित रही। केना सचो में? आ साचे में कहै छियै। साचो में कहै छी तऽ कैला कहै छी विदेश जेबै? तऽ बाबू अहाँके की विचार, हम विदेश नहीं जाउ? हमर तऽ इहे विचार है कि हम विदेश नहीं जाउ। तऽ अहाँ चाहै छी नहीं विदेश जाय ने, तऽ अहाँके विचार आ हमर विचार। आ सचो कहै छियै? एहिके मतलब अहाँ नहि जेबै तऽ? नहीं जेबै यौ, हम पागल छियै कि एते सुंदर घर वाली के छोड़ के हम विदेश जायब? तैयो अहाँके मम्मी पापा कहती ने तऽ चलि जेबै अहाँ। हम अपना बाबू के बात कहिया कटलियै एकोटा से आइ कटबै। तैयो अहाँके बात पर हमरा विश्वास नहि होइया। नहीं विश्वास होइ नहीं तऽ अहाँके कसम खा के कहै छी कि हम विदेश नहीं जेबै। आबू तऽ हँसू ना। आब भेल विश्वास? आब पूरे विश्वास भऽ गेलै। कहली गो, कथी खेबै, कथी बना दू? खाना तऽ बनिते रहतै, अया बैठल रहू ना खाली अहाँ। अच्छा बैठले रहू। हाँ। ओते बैठले रहै छी।